श्रीमद् भगवद गीता मैथिली पद्यानुवादक 11म अध्यायक दोसर भाग अर्थात श्लोक संख्या 28 से आगाँ प्रस्तुत कयल जा रहल अछि। ओम श्री हरि। अर्जुन कहि रहल छथिन, आ विविध नदी केर जल प्रवाह जे बहल समुद्र दिस जाइ छै जहिना, एहि संसारक वीर लोकनि जे अपनक मुँहमे पैसै तहिना। धधकैत आगिके देखि फतिंगा जहिना वेगसँ दौगल जाइ छै, तहिना ई सब वेग युक्त भऽ अहाँक मुँहमे पैसल जाइ छै। धधकैत मुँहसँ सबटा लोककेँ भक्षण करैत आ चाटि रहल छी। हे विष्णु, अपने एहि तेजसँ पूर्ण जगतकेँ तपा रहल छी। उग्र रूप युत के छी अपने, कहू ने हमरा। हौ प्रसन्न ई नमस्कार अछि देव श्रेष्ठ हे। नीकसँ जानय चाही अपने आदि पुरुषकेँ, किएक तऽ जानी नहि हम अपनेक एहि प्रवृत्तिकेँ। श्री भगवान उत्तर देलनि, काल बढ़ल छी नाश करय लेल लोक सबकेँ, नष्ट करय लेल लागि चुकल छी भऽ प्रवृत्त हम। कथं कदाचित तोँ जँ एकरा नहियो मारबह तैयो प्रतिपक्षी योद्धाकेँ मारिये देब हम। उठि जा तेँ तोँ यश पाबि लएह, आब भोगि लएह धन सम्पत्तिसँ भरल राज्यकेँ शत्रु जीति कऽ। ई सबटा जे शूरवीर हे सव्यसाचिन, पहिनहिसँ अछि मरल तोँ मारह निमित्त बनि कऽ। द्रोण भीम आ कर्ण जयद्रथ शूरवीर जे हम पहिनहिसँ मारि चुकल, तेँ सबकेँ मारह। डरह नहि संदेह न किछुओ आब करह तोँ युद्ध, करह बैरी सबकेँ तोँ निश्चित जितबह। संजय बाजल, वचन सुनि केशव केर अर्जुन हाथ जोड़ि कए नमस्कार ओ, डरैत डरैत आ करैत प्रणामो गदगद वाणी कयल बहार ओ। अर्जुन बजलाह, अन्तर्यामी भगवन ई सब उचिते अछि जे अपनक कीर्तनसँ हर्षित अनुरागी सब क्यो राक्षसगण तऽ डरल आ भागल जाइछ चहुदिस, परम सिद्धगण नमस्कार छथि करैत ओ सब क्यो। ब्रह्मा केर आदिकर्ता छी सबसँ बड़का, किएक न करथि ओ नमस्कार तेँ सब अपनेकेँ। सत आ असत आ ताहूसँ पर अक्षर ब्रह्मो, अपनहि देवेश्वर अनन्त आ जगनिवास हे। आदिदेव आ पुरुष सनातन छी अपनहि आ जगतक बड़का आश्रय सेहो अपनहि टा छी। अनजननिहार सब किछु अनन्त हे जानै जोगर, परमधाम आ पूर्ण जगतमे व्याप्त अपनहि छी। वायु आगि यम अरुण चन्द्रमा छी अपने आ प्रजापति दादा छी आ परदादो अपनहि। नमस्कार अछि बेर हजारो अपनेकेँ आ फेरो फेरो नमस्कार पुनि नमस्कार अछि। आगूसँ अछि नमस्कार आ अछि पाछुओसँ नमस्कार अछि चारू दिससँ सर्वात्मन हे छी अनन्त पराक्रमशाली अपने सबसँ सर्वरूप छी अपने व्यापक सगल जगत सकल जगतमे। अहाँक प्रभावकेँ नहि जानैत हम साथी बूझि कऽ सम्बोधन हम कयलहुँ कृष्ण सखा आ यादव। अहाँक प्रभावकेँ नहि जानैत हम साथी बुझि कऽ सम्बोधन हम कयलहुँ कृष्ण सखा हे आ यादव। हट प्रमाद बस अपनक सोझे नामो लऽ कऽ जे जे कहलहुँ सभक लेल क्षमा हम माँगब। हँसी दिल लगीमे आ खाइतो पिबितो सेहो, चलैत फिरैत आ सुतैत जागैत असगरमे वा संग सबहक सोझाँ जे हम अपमानो कयलहुँ अप्रमेय रूप हे अच्युत करू क्षमा ओ सबटा। जगत चराचर केर पिता छी आ गुरु बड़का, अप्रतिम अछि अहाँक प्रभाव ओ पूजनीय छी। तीनू लोकमे अहाँक समानो अछि नहि केओ, अहाँसँ बेसी हैत केओ से नहि देखैत छी। हे प्रभु, तेँ हम अपन शरीरके शरणमे अपनेक राखि प्रणम्य हे हेतु प्रसादे करै छी विनती। पिता पुत्र केर मित्र मित्र केर पत्नी केर पति, जेना सहय तहिना सहु सबटा हमरो गलती। अनदेखल अपनेक ई रूप जे अचरजमय अछि, देखि खुशी छी। अनदेखल अपने की रूप जे अचरजमय अछि, देखि खुशी छी मन भयसँ व्याकुल अछि सेहो। एहि दुआरे देखा दिया ओ देखा दिअ ओ रूप चतुर्भुज, हे देवेश्वर जगन्निवास हो प्रसन्न आबो। मुकुट पहिरने रूप चतुर्भुज, हाथमे चक्र गदा धारण कए विश्व रूप हे सहस्र बाहो, दर्शन एहन रूपमे होबय। श्री भगवान कहलथि, भऽ प्रसन्न तोरा पर अर्जुन कृपा करैत हम योग शक्तिसँ रूप देखेलहुँ परम तेजमय। आदि अन्त नहि रूप विराट ई एहिसँ पहिने देखि सकल नहि आओरो केओ तोरा छोड़ि कए। देखल जाय नहि रूप ई हमर वेदाध्ययनसँ अथवा यज्ञ उग्र तपस्या दान हो कयने क्रिया विविधसँ सेहो सम्भव नहि अछि अर्जुन, तोरा छोड़ि कऽ दोसर ककरो भेलो अछि नहि। देखि हमर विकराल रूप ई मूढ़ भाव आ व्याकुलता होयबाके चाही नहि ई तोरा। प्रीतियुक्त आ डर रहित मन सब्बर कऽ कए रूप चतुर्भुज हमर छैक ई देखि लए करा। संजय बजलाह, अर्जुनकेँ ई सभटा कहिके वासुदेव ओ रूप चतुर्भुज फेरो ओहिना अपन देखौलनि। सौम्य मूर्ति भऽ पुनः महात्मा श्रीकृष्ण ओ डरल डराओल अर्जुनकेँ आश्वस्तो कयलनि। अर्जुन कहलनि, सौम्य शान्त ई रूप मनुष्यक देखि हमर चित्त स्थिर भेल अछि। हे मधुसूदन, एहिसँ हमरा निज स्वभाव केर प्राप्ति भेल अछि। श्री भगवान कहलनि, हमर जे तोँ ई रूप देखलह, ई दर्शन बहुते दुर्लभ अछि। एहि रूप केर दर्शन हेतु देवतो लोकनि आतुर होइत अछि। जेहन तोँ देखलह रूप चतुर्भुज, वेद आ तपसँ सम्भव नहि होय। दान करैत ओ यज्ञो करिते एहन दर्शन भऽ नहि सकै छै। भक्ति अनन्ये टा केर द्वारा हमरा देखनाइ तत्वसँ जानब, पैसब हमरामे हे अर्जुन परन्तप भऽ सकै छै सम्भव। हमरहि टा लेल कर्म करय अपन कर्तव्य। हमरहि टा लेल कर्म करय अपन कर्तव्य। हमर परायण हमर भक्त ओ अनासक्त जे ककरहुसँ नहि बैर जिनक छथि भक्त अनन्य ओ मनुख ओ हमरा प्राप्त होइत अछि ई निश्चित से। श्रीमद् भगवद्गीता उपनिषदक ब्रह्म विद्या ओ योगशास्त्र 11म अध्याय ई पूर्ण भेल। विश्व रूप दर्शन योग ई संवाद। हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत ओम।